बड़ जोर भूख लगल है। बाप रे बाप, चहटगर चहटगर खेबै, दालि भात दबा के खेबै। बड़ जोर भूख दालि लगल भात ये नहि की? बनेलियै। तऽ कथी बने? ई बने- चाह? खीर आइ खायके मोन छलै, मालपुआ खायके मोन अब छलै। बताब, ये इहो खाय के चीज है आ ओहो कलौआ बरहटिया चका। एक तऽ कहियो बनबै नहि छी, किछु खाइयो के मोन करैया। आ ये ई हाँ? कनी मनी भेलै, कखनियो कताल लोग बनबै है आ ई बनबै में खर्चा नहि है? के ई जे कहै छथिन तऽ ताहिमे दालि भातमे नहि छै खर्चा? देख के हाँ? रुआ खार होइया, देख के रुआ खार रुआ होइया। ठाढ़ होइ छै। एक तऽ जी आ लोल हाँ, सबटा तऽ दगा गेलै ई घर जे जाइया खा लै छियै, तऽ बनाबू दालि भात चाहे रोटिए तोटिए बना देबै। क्या ई से पेट नहि भरतौ? देखो। हाँ? तऽ कते जहर मीठ कऽ देने। जब मालूम है डॉक्टर बा हमरा मना केने है कि मीठ आर नहि खाइ ला। मरि जेतै मीठ खेती तऽ। एक तऽ हम मास चढ़ि जाय, कहलियै जे कोनो ने बुढ़बो के दऽ देबै, खा लेतै, बूढ़ सूढ़ ये छै। कहू ने कि हमरा खायके मन छल तऽ बनेली। हँ, तऽ खायके मोन छल तऽ बनेलहुँ, तऽ बनाबितहुँ ने? तऽ बुढ़वा के जे मन होय जे मीट मुर्गा खायके, मछली खायके, तऽ किया नहि बनबै छी? हिनका हर महीना तक मीट मुर्गा खाली खींचने रहै छनि। हँ, पाँच पाँच छठम दिनमे ई खेने छलै, माछ बनेने रहियै। बताब। आ तखन बताब। हिनका आगि मोन नहि उठबै भरै है। छनि। ये हमरा तऽ लगै एक महीना 1.5 महीना भऽ गेल। हँ। केना कहै छै? एनाहिते हिनका लागै छनि 1 महीना 1.5 महीना भऽ गेलै। वएह माछ मुर्गा बना कऽ दऽ दैतियै ने आगूमे तऽ एखन बड़ नीक। तऽ मतलब इएह से आब भरि दिन गुजारा कटि जेतै? हँ, तऽ तहन की? आब ओखन नहि खेनाइ तेनाइ बनेबै। देखऽ। ओएहमे ओतेक खर्चा भेलै हँ, दूध एहन लागलै, चीनी लागलै, मसाला लागलै हँ, मैदा लागलै, तऽ तेल ओहन लागलै। किया? जब ओते खर्चा होतै या जब पेटे नहि भरतै तऽ किया? लोक हर दिन ने कनि कनि लोक बदलि बदलि कऽ खाइ छै। हिनके सबके कनि रोज भाते दालि, माछे भात हँ या ये। मुर्गे, इएह लोक खाइ छै। तऽ खाइ है कनि मनि लोक खाइ है, कभी कताल मन भेल तऽ खेलक। तऽ नहि खाउ, राखि दे, ठीक छै ने? नहि खाइके मोन। हँ, तऽ हम तऽ खेबे नहि करब। खेबो करै छै, लौ घिनेबो लौ हमरा करै छै। भात दालि तऽ सब्जी लौ। भात दालि बनेबे नहि केलियै तऽ देबऽ ने कतऽसँ? आब बीच हमरा पेट खराब भऽ जेतै। पेट खराब भऽ जाइ बुझै छै। छियै, ई तेल नहि, खाइ है बुढ़वा अच्छा, के ई पेट खेला से झड़ऽ हुनका लगै। पेट खराब भऽ जेतै ने, माछ मुर्गा से नहि पेट खराब होइ छै? हँ, आब देखऽ, हमरा सिखाबै देखऽ। छै। गे, माछ मुर्गा तऽ चहटगर होइ छै, नुनगर होइ छै, ओहि पर कहीं पेट खराब भेलै? हँ, तऽ माछ मुर्गा हमरा नहि नीक लागैया, बुझलथि ने? जे हिनका सबके मोन करै छै से बना दै छी। तऽ नहि नीक लगा तऽ हमरो ई नहि नीक लगा। हँ, तऽ नहि खाउ तऽ जाउ, भूखले रहियै। केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै? मतलब हिनका सबके फरमाइशी खाना हम बनाबियै आ लेकिन हमरा जे कोनो चीज के मोन हेतै तऽ हम करत। नहि बनाबियै, नहि खाइयै। काल्हि होके जे हमरो फेर कुछ कहलियै ने कि ई चाही आ ओ चाही, गरगटे रह। हँ, रह तऽ चुन, एगो इएह हमरा आनि कऽ दै छथिन ने। ये जीवक काले भऽ जेतै मुर्गा मीट। जीवक काले। कनि आब कहि के देखबै। हँ, तऽ नहि अनहियत ने, हमरा कोनो ओते सिनेह कहि के आनब। मुर्गा सब। बताउ, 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 बताउ। लोक घरमे सुनै छियै, लोक कते लोक रंग रंग के सामान बनबैया आ एहि घरमे जहिया कोनो चीज भी बनबै छी अपना मोनसँ, चलू, कोइ ओ बात चीज आफत भऽ जाइ छै, आफत भऽ जाइ छै। आफत हम करै छियै? ई जनाना नहि करै करै छै हमरा गाँव। छथिन। हँ, इएह करै छथिन कि खाइयो लै छै तऽ तऽ एहि पर कनि सब्जियो बनाइए दैतियै। सब्जियो बना देतियै। नून पर लोक रहै तऽ चट चट खाइ। हँ, तऽ नून लऽ लो तऽ चाटि लो। नून दियौन, ऊपरसँ चाटि लिअ। ओनाहितो बुढ़वा के बीपी है और बढ़बे बीपी। बीपी सब दिन बुढ़बा के बीपीए रहै छै आ माछ मुर्गा खाइत काल नूनगर चहट चहटकर काल नहि रहै छै बीपी। जाओ जाओ जाओ, सुतू। आब हम बुझै छी ने कि अखन धन सुतै पानि के केने वक्त है छथिन अहाँके। बुझलथि ने? ई जते रोदना करै छथि ने, दोसर इएह घरमे छथि आ हमरे एहन पुतहु छनि जे बर्दाश्त करै छी। माता रहितनि ने तऽ टीप पकड़ि कऽ ये ठीक की कऽ बर्दाश्त? दैतनि। ठीक छै हे ने? जवान पर लगाम। जवान पर लगाम है छी, जवान पर लगाम दू। बता, बता। ई जवान पर लगाम दू। ककरो पुतहु अपना देखै छियै, ससुर के गाड़ी बात है। ससुरके गाड़ी बात। आ कोन हम बेजा बात कहि दे? नहि हमर घर वाला खेलक, नहि हम खेलहुँ, नहि किछु खेलहुँ। कहलियै कि पहिले बुढ़बे के दऽ दै छी। हँ, तऽ जहरो बना ले आ हमरे दऽ देबी। हाँ। बुढ़बे पहिले खतम। बुढ़बे पहिले चल खतम। जेतै चचरी पर। जेना छै कि जहर दऽ देलियै। हँ हँ, जे- चलि जेतै चाची पर। जहरो से आब तऽ नहि खतम। डॉक्टर बा के छै कहिए जे जाउ। हम एहन एहन चीज खेलियै हन। डॉक्टर- तऽ डॉक्टर बा तऽ हमरा जेहो दबाइ दे से नहि देतै। डॉक्टर बा, बेसी डॉक्टर बा, डॉक्टर बा खाली करैत रहबा भरि दिन, जे कि झूठे के सब डॉक्टर बा। चालि अहाँके खाइ छै जाइए। सब चीज आ घिनाबै छै पूरा गाँव। मजबूरी मे कहै नहि छै, खाइ छी घरेसँ आ कानै छी अथिएसँ, से वाला बात। कानै छै। खेलती तैयो आ नहि खेती तैयो हमरा तऽ नहि हेतनि, ठीक छै देखै ने? छह? एते अथी हम नहि बर्दाश्त करबै। ये आ मुँह कान जाके खाइए रहल छी। मुँह कान जाइत कछ खाइए, नहि खाउ, नहि खाउ, नहि खाइके छै। नहि खायब ने तऽ ओहो जे हमर शरीर है ने, ओहो गलि जायत। हँ, तऽ एनाहिते मरि जेती, गलि जेतनि, ठीक छै ने? देखै छह, खराब जल लगै है। गाँव समाजमे जे छै अलगे अलगे ड्रामा होइ छै। कोनो बात। की भेल? बहुत की रे, बहुत की? एना का तुम साल छौ? तमसा में जहर दऽ दे खाना खा, खाना। आउ, केहन बढ़िआँ तऽ खाना छै, तऽ कथी एकरा कथी कहतै? जहर कहतै एकरा? हँ। की कहने रहू या तऽ छली पचिया के हमरा डॉक्टर बाल की कहलको छल डॉक्टर हौ ककरा मीठ नुनगर आ करगर नहि दैके कहने छलहुँ तऽ कहियो कभाल के यदि खाइए लेलक हमरा सबके मोन छलैए जे खाके तऽ कनि खाइ लेलक तऽ की भऽ गेलै हौ अरे जहर अते खाय चाही अते खाय जहर तऽ जहरे भेलै तऽ नहि खा नहि खा तऽ छोड़ि दहक दुनू प्राणी के बोली दुनू प्राणी के खेबो करवा गुनगुनेबो करवा हैं तऽ कैला पुछले अपन तऽ जेना तेना गुनगुन कऽ के खाइ छलै ओ बहु गेल हन 20,000 रुपया जत कऽ के तू एला हन आब हमरा लग तू ओहन बाते किछु कहने हेबा तैं जे छै बजै छै नहि तऽ ओ बाजऽ वाली हैं हाँ। ओ हमरा सन बहू जे छै ने कतौ भेटबो नहि करतै बुझलक ने हैं? जते ओ करै छै ने तते तू जे छै दिमाग खराब करै छै आरती उतार दिन राति आरती उतार उतारबे करै छी हम बुझलक पागल ने? भऽ गेलियै हँ बुझलहुँ ने हमरा सिंह भरि गेलै हँ ताहि दुआरे अरे बुझलहुँ कैला जे छै अहाँ जे छै एकर बात पर ध्यान दै छै काल्हि बुढ़ा बात पर अरे, काल्हि चुप, चुप। ध्यान दै छियै, कैला बात हँ? पर बाप जा। ओतेक शौक खाइ से दे। बनेलहुँ आ खेबो करै छै गुबुर गुबुर आ तकर बाद घिनेबो करै छै हँ आ माछ मुर्गा खाइ छै नुनगर तेलगर खाइ छै गुबर गुबर चहटगर, खाइ छियै तऽ जे ताहिमे बुढ़बा नहि 5 पेट मिनट खराब। हँसोइत के खाय वाला से आधा घंटा से खा खाइ किया देखियौ किया एना करे से नहि ओ, बुझै छियै नहि पसन्द छै तऽ छोड़ तक खा लेबै हम बुझलक ने ड्रामा नहि करब देखै छियै बुझलक तऽ इएह मनमे हो दुनूके मनमे हो कि बुढ़वा के खाना साइध दिए बुढ़वा सुखा जाए चलि जाए जेना छै, हाँ, दबे बुढ़बा नहि करै छियै दुश्मन छै बनाकऽ, दबे बुढ़बा नहि दुश्मन करै छै जे बुढ़बा अपना बारेमे बुरा सोचबै बुझलक ने आँय, छोड़ि दै छियै आब देखो। खा ले आ मरबो ने तऽ कनबे आ 10 गो के के हमर बाप चलि हँ तऽ राति कऽ हम छोड़ि दै छियै नहि देबै बना कऽ खाइ लए आब अहूँ कैला आगे हम छोड़े ला करै कही। छियै, हैं? जब इएह पसन्द छै तऽ करती अहाँ अपना आओर लए हमरा लए भुजिए रोटी कऽ नहि दैतियै जे बना कऽ खाइ लए तऽ सेहो लोक कऽ जैतै कहै लए जे हमरा पुतहु नहि दैए कैला हाँ? छोट छोट बात ऐसे बनिया तऽ नहि इहे छै। हैं? आ दलिये तऽ हम तैयो डरावा बड़का करै भऽ रहल छियै। छै इएह मुँहे समझा भेलो कि बाबूके मना केने है जब रात में दालि भात बना देबै बुझल अखन कहीं बनेतै हमरा आब तऽ नहि अखन कतऽ से हेतै बनेतै? ठीक छै अखन ने कतऽ से बनेतै? हमरा हैं? तऽ तऽ एखने जे छै, मशीन नहि छै। हमहूँ इंसान